हाँ, जा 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 जा। ऐसे पीस रहे, पतियों ने संभाल रहा है। ए भूना लाल, अरे क्या कहते हैं, एक बार जो है पति फेंका जाता है हाथ से। चलिए काटिए काटिए। 5 रुपया। चलिए बासा। चलिए रखिए। अरे चली में इसको दो ना बाबू, तू अकेले चाक पाई पाई। हट हट के रहला, हट के रहला। अभी दान हम शुरू केली हन। चलिए अकेला क्या गोल रुपया जितला? ई ना कलक ना, एमे एमे। हट करा ना रे। हम पत्ती मिला दे छिया। अब पढ़े ना गेली तू। तो पत्ती तक खूबे नहीं। मस्त। तब ना मिला दे छिया। एकला अन्ना अन्ना दा। बुझियो। एकला अन्ना दा। देख ये सरबा गांव घर के लोग देखते जे बाप बेटा दोनों खेल रहे हैं तो लोग हंसबे करते हैं। देख बता दे छिया तोला। मत काने तना हम ही बता दे छिए। हां फेंक। चंग मुझे आपकी चल दल के बाप के आलुआ। हां जीत ले, जीत ले लियो, जीत ले लियो। हमो ना भेला देखता। ठिकलिए ना छै। हमो ना भेला। तोर दान भेलौ। बुझियो। बल्कि ओकल चले ता। छिया दे जाक ना। ए बाप के आलुआ ने त छिया ने दल के। ओरी। ल ल ला ना बाप के आलुआ लेतला। ए चली ले, चली चली। चली ले रे। ए छोड़ा चली ना। ए चला गल के बात छत वाला। ले बल्ला बल्ला। ला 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 जीत गेलियो, जीत गेलियो। ला ला बना 5 रुपया हमला देना, हमला देना 5 रुपया। एमे हम 5 सरबा कह सरबा 5 गो 5 बाबू बाबू 5 के पाई ले। हम जीता देलिए चन देखला। जल्दी खेल ना जल्दी। हम हार जाइ 200 रुपया हार गेली हन। हट अब पाई बचा। तू चल भैया 10 रुपया जीतबे केलिए तू ही ल लेबी। जल्दी खेल अखन हारल छियो। ते 200 रुपया तू हार गेला। 200 हार गेलिए। देना 5 गो रुपया 5 गो। ए चल जो ले हमर ई बात नहीं कही हन तो my के बुझल ही 500 रुपया my के हम बैग में चुरा लेन छलियो। ओ भैया आओ। हां ओ भैया चली बहिनी। ओ भैया आओ। खैनी हा कौन? खैनी? हां खैनी न अखनी। अखनी हमरा खेले दे हमरा पाई। इसका चले ना सिगरेट मंगा लेना जीतले तो। हां my के बैग में अला जा हम कहले 5 गो रुपया न देली my के जाय कह देबै हम तो। जा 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 ए बाप के आलुआ। अरे चुना लाल। हां तू देखत ले। ए जीतबौ त देबो पाई रे। ए हमरा कन देबे नै गेल गा। आ जा हम तो कहिए देबे कभी मैं आगे 500 रुपया तोला बैग में से चला लेलको। अब तक बात देखा देते चक्का नहीं चला देलके तब देखते। की कहै छी दीदी, की कहै छी? भरि दिन हम घर में काम काज करैत रहै छी, काम काज करैत रहै छी, लेकिन अहाँ के दियोर जे हा गे दैया गे दैया भरि दिन एम्हर ओम्हर घुमैत रहै है, जुआ खेलै है के दारू तारू पियैत रहै है आ काम काज पर कहियो जाइए नाम नहि लै है। हमहूँ की कहू, भोरे खाना खा लेलकै आ की जाने कहाँ निकलि गेलै। भोरे से कोनो लापता नहीं है ओकर। सोचियौ कोनो तोर ठेकान नहीं है। एगो बाल बच्चा भ गेलै, कमैते नहि खटै, कमैते खटैते नहि तऽ घर दुआर केना चलतै? से मर्दवा के कनिको नहि बुद्धि, कनिको नहि बुद्धि। की करू, हमर तऽ कपारे जरल यऽ। की हम केकरा कहियै? हमर कपार कोन सही है? हमर कपार तऽ अहूँ से ज्यादा जरल है। कहिते कहिते मनसा के थाकि जाइत रहै छियै कि जाउ काम पर, भोरे के खाना बना देब कि खाना हमर घरवला खा पी कऽ काम करऽ जायत से नहि। आ की जाने गेलै कहाँ गेलै? ओ पूछे ला अहाँ से आयल छलियै। आ हम भरि दिन यहाँ है कि नहीं है? हम भरि दिन यहाँ गाय माल में लागल रहै छी, घर दुआर में लागल रहै छी, घास भूसा में लागल रहै छी आ कते ओकरा गाड़ि के पीछे पीछे जाउ हम बौआइ लए। मर्दावा से के कथी है? मौगी सब कऽ कऽ के दै है। हाँ। आ मर्दावा से ठूस लै है, निकल जाय। सही कहै छियै। निकल जाय। मोन जे खिचेतै ने तऽ भनसे भात हम बंद कऽ देबै, तऽ भनसे भात हम बंद कऽ देबै। कनिया ये आब तोरा की भेलौ? कैला डिरियाइ तऽ एलै। आय बाप मरि गेलौ की? आय माला के मरल कौ? मर गया दाद बाप के दैत काल में पैसा होए हम मांगे छे तऽ नहीं दे जाए गोला। तू कथी पागल जकाँ बड़बड़ाइ छै? कथी कहै छी रे? चाल बाप गेले हो जुआ होता 5 गो रुपया मांगलिए नहीं दल गए हमला। बुझियौ बुझियौ, देखलियै मनसा जुआ खेले आ बेटा बेटा होता बैठ के देखै छला पैसा मांगल के चला मारल के। बुझलियै? तऽ तू ले ले ना बाबू के। ना हमरा मारला गा। रे तू छोटा बापे के दलाल छे, बापे के दलाल छे तू। 3-4 रुपया आयल गेलो पंचैया तोले पल्च में चल ले चला के तो गेलो। मैं गए बुझा हाँ। वो पैसा छले ग्रुप ला रखने। हां उया वाला रुपया लो गए चल गेला। बाप रे बा, ई मर्दबा आ तीन हमरा चार- कतौ के नै छोड़ते, कतौ के नै छोड़ते। ये बहिन की कहै छियै दीदी? की कहै छी कतौ रे? अबे ओ गए गाछ ना बोले चला जाते गेलै। आज तो हम मर्दवा के मार के मरते नहीं। पता नहीं भोर से हमरो के ये आओ के मलदा भैया बुझियो गदाय गदाय सच्चे हम देखा लिया होते ताश खेले है कह दिला हम रुपया बोते आयल गेलू चे आय पैसा मर्दवा के चलू ये। आय मर्दवा के पाती पाती आय हम दे देबू। चल चल तू चल ना। तू हो तो दलाल से बाप के, तू हो दलाल से बाप के मनसा के कमाई ना घुनाठी पकड़ ले रहा है। हमला माले जी आ जुआ खेलते जुआ खेलते पूरा जुआ हम निकाल दे छिए। जा तो सबके माले जुआ जान निकाल नहीं दे था हमला मालता हमला। आये हम बता दे छिए घर में रहबे करते कि निकलबे करते घर से। चल छोड़ दे रे, छोड़ दे रे, छोड़ दे रे। हम अखनी हम हारल छियै बुझली कि नहीं? खेला करब छोड़ दे नहीं नहीं देबो रे। छोड़ा तू काका तू छोड़ा भी कथी छोड़ा? मोबाइल हार गेली हन, मोबाइल हार गेली हन। मोबाइल आ की हार जेबे तू? छोड़ दे, छोड़ चचा फाड़ देबो हम, चचा फाड़ देबो हम पाना। चाचा फाड़ दो हमरा देखबी तू, देखबो देखबी तू देखबी। ए बत्ती से झाड़ देबो। ए फाड़ो ना बत्ती झाड़ दे तू बैठे अथी नहीं छोड़बो हम हारल छियौ का हारल छियौ मोबाइल। ले हमला बाबू के मोबाइल ला। नहीं दो मोबाइल नहीं दो हमर सियाने मोबाइल की की के मोबाइल मोबाइल हार गेलियै है छोड़ा जीत लेलकै बुझी 500 रुपया यहाँ के बैग में रहा से चोरा कम लेल रहियै। हां हां वो हार गेलियै। सब बस तो मिले के चाहिए। अब मोबाइल हार गेलियै तो इनाम तो मिले के चाहे तो नीक के काम के लिए तो ना। चल बाप हम तो पैसा मांगले बेटा चिंता नहीं करना। सरवा तू ही चुगी लागले। अरे अरे रे मोबाइल रे रे जनवा के चल रे मोबाइल ना रे। ओ नहीं राम राम मारे ए जनता छोड़ दो। ना ना नहीं गई नहीं चल रहा है। अरे निक के काम इनाम तो मिले के चाहिए ना। चल मनसा इनाम। हां कोन इनाम? थोड़ा लेबे इनाम। हम तो सब दिन जीते छियै आइए हार गेलियै। तो इनाम तो मिले के चाहिए। हां इनाम तो बाप रे के नीक नहीं होतो गे। चल खसवा पर फुट्टा गे तू नीक नहीं होतो आठ घर बाद हाथ तोरा नहीं निक होता है तोरा कमाई खटाने में घून धले ना। हां आ ताश खेलै छै जो पैसा घर में रहै सेहो लाइब के हार जाइ छै। कनिया मोबाइल से हार गेलै अरे कर फुट्टा बजर खसवा चांदी आयल जेतै। हमरा पकड़ के ले छला का आ तू बहु से मार खा बैठा दिमाग नहीं है। तोरा बीच में कथी कहै छियौ? कमाई खटाने में घून धले ना। हां छोट बेटा बेटा के लग ने बैठने रहै छै जुआ खेलै छै ई नहीं देख सिखतौ बच्चा नहीं सिखतै सिखतौ देख। नहीं काम पर जाइ छियै त हमरा भरिगर तगारी उठावे पड़ै है बालू गिट्टी ईंटा ओइमे हमरा करेजा जे हक हका लगै है का। अच्छा तै दुआरे हम काम के डर से भागल घुरै आ मौगी से मार रहे छै तोड़ दियो करेजा के नहीं करेजा आ भरि दिन बैठ के ताश खेलै छियै त 500 रुपया शाम तक में भ जाइ है। हां आ वो पैसा के दारू खा पी ले छै दारू पी ले छै चिकना खा ले छै चिकना नहीं। हां ओ लाली काका के दुकान में पी ले छै का तारी लाली काका के दुकान में। हां ओकरा त हम कुछो नहीं कहबे लेकिन तोरा चल तू बाप रे मार ईटा से ने कपार फाड़ देले त हमरो नाम ने चौड़ा पट्टी वाली। चल ई शर्मा हमर बेटा जाकर चुगली ले देलक हन। तो कथी ठीक ने कहलका? चला नहीं रे बाप ठीक ने कहलका वो तू हमरा बैग में से हमरा बैग में से तू पैसा निकाल के हार गेले मोबाइल हार गेले कहियो तू तो बहुआ बेटा के हार दिए निक लगतो ना। बाप के लुआ 5 गो रुपया कहियो देबो हम जीतबो त मागी ले ले ना निकाल के निकाल के की करियो? हां बढ़िया के मार मार मारते मारते ने हम कपार फोड़ देन त फेर कथी ला? अब सब गांव घर में लोग कमा खटे के कते आगे बढ़े तोरा की केना जाय है से तू मन से दिन पर दिन नीचा केना जाय छै तू हमरा आय गे मौगी मारबो करै छै त इधर उधर देख के किया ने मारै छै? कैला? गांव घर के लोग देखैत होतै कि हमरा इंसल्ट हो जा। तोरा त सबके सामने मारबो चल ना चल माई गे सबके सामने मारबो तोरा जा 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 तोरा के लगो काम तू नहीं करै छै तू हमरा बेटा मिल के मारबी आय हमर की वैल्यू रहतै? कथी की वैल्यू? वैल्यू रहतै? एक लाख चिंता फिकिल है बाल बच्चा या ओकरा पढ़ाब लिखाब कमा के आगे तना। जुआ जे केले जाके ओइ देख के हमहूँ छिकबै ना। तैमे बच्चा खस पड़ल दिमाग में लखबा दालू धऽ चला लेने है। पीबा गामू चिकबै ना अच्छा, दालू चला अच्छा तू जहिना कहबी तहिना हम करबै। आइ के बाद हम ताश उस नहीं खेलबै, ना जुआ खेलबै, ना ताश खेलबै, काम आ करे ना जेबै? तारी पीबै। काम करे जेबै? आ काम करे जेबै। बेटा के नीक स्कूल में नाम लिखेबै? हाँ। पढ़ेबै लिखेबै? एकरा प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबै। अच्छा, पढ़ेबै ना? हाँ पढ़ेबै। हाँ, पढ़ेबै। एहन गलती फेनो करबै? नहीं नहीं। तऽ नहि करबै तऽ कान पकड़ के कनि हिनका सबके कहि दियौ। ए सस्कराबर बाबू। हाँ। बहु हमरा ठीके बात कहै है का। चालि जे कुचालि चलबै तऽ बहु मारबे करतै, बुझलियै कि नहि? आ भरि दिन बैठ कऽ ताश खेलबै, जुआ खेलबै आ तारी जाकऽ साँझ कऽ पीबै तऽ बहु जे मारबे करतै ना, पिटबे करतै ना। ऐं ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे हम केलहुँ हन बदमाशी से अहाँ सब नहि करब बदमाशी। मर्द भऽ कऽ जन्म लेलहुँ हन तऽ कमाउ खटाउ, अपना परिवारके नीक जकाँ देखू रेखू आओर बाल बच्चाके नीक जकाँ पढ़ाउ लिखाउ। आ हमरा नहि जे नरबहेर होबै तऽ एहिना बहु मार जेना हमरा मारलक।